चुप ना, कते बजने छै। एक तऽ ओकर घरवाला मरि गेलै, बेचारी केना जिंदगी कटतै? आँय, ओतेक नहीं सोचा के बात है। ये कुलक्षणी है, कुलक्षणी है। ये अब ते देरी कत चकर छहर महर केलकै, भिन भिन हाउस केलकै आ तुरंते मरि गेल। मरि गेलै देखला ही कि ना? शांत हो, खाय ला दे, बड़ी किसके भूख लागल। खाय ला त तू खो, लेकिन ओकरा से बच कर रही है। कोई लागे वो आदमी ना है। नहीं बो नहीं है, जकरा नजर पड़ जाए ओकर जतरा बिगड़ जाए, बुझले बेटा? उ सब ना अंधविश्वास है, उ सब नहीं होई। कथी नहीं होई? तोरा कहि दी, ओकरा सने तू देख के मुंह झाँक के रुक बेटा, कर पहले पानी ले दी। कनिया, कतऽ जाइ छी? आउ ने, बैसऽ ने। देखू, हमरा यहाँ एक टोकू, बुझलियै? कैला? अहाँ जरे हम बतिया छी तऽ हमर सास ससुर हमरा गारि बात दै है। आँय, हमरा से बजलासँ, हमरा से रहलासँ अहाँके सास ससुर अहाँ पर बजै है? हाँ, गारि बात दै है हमरा, सब कहै कि अशुभ छी अहाँ। हमर कोन गलती है एहिमे ये कनिया? आँय, हमर घरवाला जवानीमे मरि गेलै तऽ ओहिमे हमर गलती है? अहाँ तऽ महिला छी, अहाँ तऽ बुझबै ने। आँय, विधवा छी तऽ हम अशुभ छी? कते बड़का कलंक हमरा ऊपर दऽ देलियै भगवान। हमर मुँह कोइ देखऽ नहि चाही, हमरा दुआरे बात कोइ करऽ नहि चाही, एहि गाँवमे कोइ हमरा देखऽ नहि चाही। आखिर हमर गलती कथी छलै? आँय, हमर कोन गलती? हम अपन घरवालाके मारलियै से सब गाँववाला सब हमरा ने ताना मारैए? अकेले रहती तऽ मरियो जैतियै, कोनो गम नहि है, लेकिन बेटी, ओकरा दुनियामे कोइ नहि हमरा सिवा, वही ओकरे मुँह देख कऽ हम जियै छी। मम्मी, कथी भेलौ? केना कनी छी? नहीं कुछो। हम सब बात सुन लेलियौ, चल घर में, केकरो से मतलब राखे के जरूरत नहीं है। चल, ए जंग नहीं बैठ, चल। कहाँ देखा है एकोटा खुशी? आठे आठे। रे रे रे, अरे तोरा सबके फुर्सत नहीं हो घर में आराम करबे से रे? वहीं जहिया से हमर बेटा आयल, दौड़ के अबै आ सीधा खींचने लऽ कऽ चलि जाइया। ओते दिन पहिले कहले छोरा रहते कनका काल बतिया आबि संगे संगे रहब। अते दिन पहले तऽ घूमे फिरे लागी नहीं जाए देबे। कोइला बोल छै मैं चले ले। हाँ। चल अबै छी। कतऽ छै रौ बेटा? रह न घर में, हमरा सब बतियो। गे माएंगे, घर में रहते रहते बोरिंग फील होई कि ना। घूम घूम ली छी ना तो टाइम पास भ जाई। बाते नहीं बुझे तू। कोनो बात नहीं, बियाह दान करा देबो, घर में रहिए। तोर तो खाली बियाह पर छै अटकल। चल चल। देखी त ई सुखलहा के एक दिन तत गारि पड़बे, किछु कहै के ला नहीं, दौड़ के बजाबा चलि अबै, हमर बेटा के लऽ कऽ घूमऽ चलि जाइ। कहितै किछु नहि फुराइया हमरा। सीधा। हाँ। रे, तोरा से एकटा बात पूछऽ के छल। कथी? कह न। ओ जे विधवा महिला है फूलो, ओकरा की केहन अवस्था है? ओकरा जे देखै छी तऽ हमरा अपने माया लगैत रहै कि भगवान केकरो साथे नहीं एना करे चाही। कथी भेल छलै, कह न। जहिया से ओकर घरवाला मरलो, तहिया से ओकरा दुखे दुख। यस, हम अयलहुँ गाँवमे, देखै छियै ओकरा केओ देखऽ नहि चाही, सब कहै ओ अशुभ महिला है। एकटा बात कहता, ओकर घरवाला मरि गेलै तऽ एहिमे ओकर कोन गलती? ओकर कोनो गलती नहीं है। पिता ई समाज सबके ना आँखिमे पट्टर बान्हल है। जब ओहन ओकरा विपद पड़ि गेलै तऽ पूरा समाज मिलके ओकरा मदद करऽके चाही, हेल्प हेल्प करऽके चाही। आँय, एकटा बच्चा है ओकर, केना ओकर दिन दुनिया चलतै बिना घरवालाके, से सोचि सोचिके हमर टेंशन होइए। लेकिन एकरा सबके देखै छियै, बाप रे बा, खाली ओकरा प्रति निगेटिव निगेटिव। हमरा नहि निमन लगैए। ओ तऽ हमरो नहीं बढ़िया लगैत रहे कि हमहूँ देखैत रहे छी, सुनैत रहे, तऽ नहीं ठीक लगैत रहे। लेकिन हमरा उ आदमी निमन बुझाइए, बुझले? एक बेर ओकरासँ हम बात करऽ चाहै छी। ओकरा से बात करऽ चाहै छी? हाँ। काकी जे जानतू तऽ मारि देतौ। काकी कथी जानते, कथी मारते? सुन, कहै छियौ कथी करऽके है से हमरा बुझल है। हम केहुना ना ओकरा मदद करऽ चाहै छी, बुझले? जते होय ओकरा मदद हम करबै, आ तू कुछो नहीं बजिहे, केकरो नहीं बजिहे। हो तो तू मदद करबी तऽ हम नहीं बजबू, ककरो लग कुछो नहीं बजबू। ठीक है, ले चल चल। काका, काका, आगो काका। हाँ भौजी। के बाबू कहाँ? बाबू बाहरे गेल है। कलकतिया वाली काकी सब बियाह के बात गेल छलियै करऽ ला? नहीं भौजी, हमरा नहीं था। हे भगवान, अहाँ के बाबू तो एक नंबर के बौका हब। बियाह भ जेतै तब जेतै बात कर। के है बौका? अहाँ छी बौका काका। आयो काका, यहाँ केहन आदमी छे? कलकतिया वाली काकी लग गेल छलियै बियाह के बात चल वाला। कहाँ गेलियै? काम से छुट्टी मिलबे नहीं करे त केना जिए बियाह के वाले बाद? कलकतिया वाली काकी कतौ बियाह फिक्स कर देते ना तब अहाँ जाए। काका ओकरा ला मारे लड़की वाला सब अबैत रहे है बियाह करेला। हमहूँ सोच रहे छी टाइम मिला के जेबे बात करे ला। अगना गई दैया काकी समार से ना फेकल है की कथी के मीटिंग भ रहल है? अहाँ एलियै हमरा दरवाजा पर। त कथी नहीं आब? केहन बात कर छी, हम ही अहाँ के घरे आवे वाला छली लेकिन अहाँ चलि एलियै। बौआ मुँह कथी तक छी, कुर्सी धरि ना बैठै ला। जाओ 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 बौआ, कुर्सी धरि ना, लगे धरि आउ गा। कैला या कोनो काम है? ये काकी यहाँ से जरूरी बात बतिया के छलैया। हाँ। ये बैसू बात ना। बात नहीं भेल छलै, पहिने बैसू तब कहै छी। कहू कहू। अपने अथी बात दिया नहीं छलै बियाह के बात चलै ने हम। ए हाँ चलै ने रह, लेकिन लड़की वाला के लाइन लागल है। कते फोटो एलै या एको गो फोटो कनिया पसीन न। हाँ लड़की कनी बढ़िया होगा पड़ले ना। ये काकी यहाँ झूठे के बौआई छी। कथी? ये लड़की तो यहाँ के सामने में हबा मगर अहाँ देख नहीं सकै छी। कत है? कत? ये यही जा अपन अनसा दिया कहै छी। हाँ? देखियो त काटा वाला लड़की है, यहाँ के देखे में लगैया। कलकतिया वाली। हाँ। हमर बेटी केहन लागल देखे सुने में? कहतैया कहतैया हमरा तो बड़ चिकन लागल बौआ। गजब खोजलो पने हमरा भेटत। हमरा बड़ चिकन बौआ हे। हाँ। अपना बेटा के हम मना लेबे। कते फोटो एलै बौआ एहन ठोकल ठाकल मुँह ने हमरा कतौ भेटल। बड़ चिकन। कहतैया जेहने हमर बेटा तेहने हमर पुतहुओ भ जेतै गाँव के गाँव में। तब की बुझू हम रिश्ता के? रिश्ता पक्का बुझू, सीधा डेट फाइनल करू बस भ गेली। हमरा कुछो नहीं चाहिए बौआ। कहलिए सुनू ना। अहाँ के ले हमर अंगना में? एकटा बात पहले अहाँ कहू त, हमरा देखते मातर अहाँ मुँह कान के झापऽ लगै छी। देखियौ अहाँ से हमरा कोनो बात नहीं करोगे, चल जाओ एतऽ से, नहीं तो कोई आदमी देखत तो 10 रंग के बात बनाइत। 10 रंग के बात कहते? देखियौ केओ कथी सोचते कथी बजते से हमरा फर्क नहीं पड़ी है। हम अहाँ से बात करेलिए, बात करू ना कथी है? हे चुपे रहू कहि देली। ओना ओनाहि तो हम ई पूरा गाँव में लोग हमरा बदनाम कयने है। अहाँ जे एना करै छी त आरो हम बदनाम हम। निकल जाओ हम अंगना में से, निकल जाओ कहि देलिए। देखू हम अहाँ के मदद करऽ चाहै छी। हमरा नहीं चाहिए मदद ककरो, हम मांगलिए मदद। हम अहाँ से अखन मदद मांगी छी, कहै छी अहाँ चलि जाउ एतऽसँ, हम गोर लागै छी हाथ जोड़ि कऽ कहै छी। हमरा ना अहाँ के ई हालत देखल नहीं चाहिए। पूरा गांव समाज के आदमी अहाँ के बात कहे ताना मारिया, अहाँ एते दुख में छी, हमरा नहीं बर्दाश्त होइया। हम अहाँ के हेल्प करऽ चाहै छी, बात बुझू। हेल्प करऽ चाहै छी? हाँ। हेल्प करऽ चाहै छी? हाँ। कोन रिश्ता से हेल्प करऽ चाहै छी? आँय अहाँ के माय, अहाँ के माय हमरा कहै कि हमरा बेटा के अगाड़ी में अपन धुआं नहीं देखो। आँय अहाँ कहै छी मदद करबै, कोन रिश्ता? आँय मदद करे के लागे अपन आदमी होबऽ के चाही। अपन आदमी होबऽ के चाही। अहाँ के छी हमर से मदद करबै हमरा? क्यों नहीं, के एक छी? इंसान तऽ छी ना। इंसान सब काफी नहीं है बुझलिए। मतलब केकरो मदद करे के लागी अपने आदमी होना जरूरी है। हाँ एहि दुनिया में अपन आदमी रहे तब मात्र मदद होइए, नहीं तो लोग नाजायज बुझ जाए बुझलिए। हाथ जोड़ के कहै छी निकल जाओ एतऽसँ। से बात है ना। हैं अहाँ से बात करे के लागी, अहाँ के मदद करे के लागी अहाँ के अपन आदमी बने पड़ते तो ठीक है, हम हर चीज करला तैयार छी। हमरा से शादी करबै? शादी करबै हमरा से? शादी जे भऽ जायत तब तो हम अहाँ के अपन आदमी भऽ जायब। हैं अहाँ के दिमाग सही जगह पर है? हमर एते बड़का बेटी है, हम विधवा छी। हमरा पूछल है सब चीज बुझलियै। हम अहाँ के जिंदगी सवारऽ चाहै छी, अहाँ के जिंदगी बढ़िया बनाबऽ चाहै छी। नहीं चाहिए हमरा, नहीं चाहिए। कतौ नहीं जाबै, आइ अहाँ के जवाब दिअ पड़त। हमरा छोड़ दियौ, कोई देखतै तो हमरा नहीं छोड़तै। हाँ तो दुनिया के देखाबे चाहै छी हम, जे सब आदमी अहाँ के विधवा कह के ताना मारी हवा, जलील करी हवा, ओकरा सबके मुंह पर हम थप्पड़ मारऽ चाहै छी। एकटा बात सुनू, अगर अहाँ जे हमरा जोरे बियाह नहीं करबै ना तो हम अभी के अभी अहाँ के सामने में अपन जान दऽ देब। कथी देखियो हे, अहाँ बात केला नहीं बुझे छी। अहाँके घर परिवार, ई समाज, ई जमाना नहीं मानते ई चीज। हाथ जोड़ के कहै छी, चलि जाउ। देखू, वो हमर मैटर है, अहाँ बेसी नहीं सोचू। काल्हि हम आयब, अहाँके चलऽ पड़तै विवाह कर लागी, रेडी रह। अहाँके बेटी के हम अपन बेटी बनाबै, हम अपन नाम देबै, ताकि दुनिया समाज के आदमी ओकरा अनाथ नहीं कहि सके। सोच ली निमन से, यदि काल्हि खमा जे अहाँ नहीं रहली रेडी तो हमर लाश देखे चलि आयब। जेना घर वाला के देखने छी ना, ओहने हमरो देख लेब।